आ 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 की भेल ये? आ आ आ आ आ आ आ ए माय के घास कटल भए गेलै आ, आ, आ। अगुआ जाल पड़तै आ आ अच्छा ठीके छै हे ये हे ये ए केना घोड़ा बेच के सुतल छै चलू उठू ना आ आ उठू उठू चलू ने तऽ पानि पड़ै छै जाइ छै मायके अगुआ लेला घास काटने छै अहाँ कोदारि लियौ चलू खेत के ने बान्हि देबै चलू हे जो की भेल ये बकर बकर हरदम बजते रहै छै यार कहै छियै खेत जाय ला कोदारि लए के तऽ कहै छै बकर बकर बोलते रहै छी आब नीक बात कहै छी तऽ ओला बेजा भए गेलियै ये हम अपना मन से जेबे खेत आर बनेला चलू ने हम जाइ छी संगे संग चलू ने एक बेर ई मुगिया हमरा नहीं सुता दियो हे भरि दिन भरि राति कतऽ जाइ छियै भरि दिन तऽ सुतले रहै छियै अखनी कहै छै ना खेत जाला तऽ कहै छै सुतल नहि दै छै लियौ कोदारि लियौ चलू जेना लगैत रहै छै बा केहन ने कमेन है ये अहीं छियै ने कमेनहार ये चलू एको बेर कल नहीं हुआ दै छै एको कोदारि बेर लियौ ना कोदारि लियौ ना अरे अहाँ लियौ ने हम कथी ला लेबै अहाँ लियौ ने चलू ने हाथ लगा जोन तो बांध दिए हे कहै छी अहाँके तऽ आब अहाँ हमरा कहै छियै भरि दिन सुतल रहै छै भरि राति सुतल रहै छै तबो ने छाँक पुरै छै सुतल सुतल अजय एते टेंशन कपार पकड़ देने रहल ना सरकार कहने जे खा ले घर में सुति रह आ एक बेर कल नहीं हुआ खा ले कतऽ से तऽ खेनाइ पिनाइ खा ले सुति रह घरमे मैं गेल रहे घास काटे ला आनलियै अगुआ गेलियै चलू ने वएह तऽ कहै छी चलू संगे संग अहाँ बान्हि देबै आर हम लए कऽ चलि एबै अगुआ सबटा खेत पथार के हम गोटे दिना नहीं बेच दिलियो ना तो फिर कथी लगे सब खेत पथार के बेच के चाय के दोकान कर लेबे हे ये खेत पथार जे बेच देबै वो जखना धान आबैया घरमे खाइ छियै तऽ की खेबै की चाय बेचबे वाह एक रतना काम की कहि देलियै कि खेते पथार बेच लेतै ई नहीं तो तरकारी व्यापारी करबे हाँ ये करब ये पहला खेत तऽ चलू की भेल ये चलू ना वहन तो एक लोटा ले ले नहीं छु हे ये कहलू ने नहीं लगल हेतै प्यास ये अहाँ एक लोटा लोटा हे सुनू ना हाँ एकटा बात ए हाथ छोड़ एना कला झमारे छै लोग सब देखते की कहते कुछो न कहते घर वाला घरवाली छै तऽ लोग की कहते तो घर वाला घरवाली छी ते दिने देखार पकड़ा पकड़ी कर छी दे हां हे तऽ हाथ में पकड़बै वाला हाथ नहीं पकड़ के चलना की है से देखी ते तैयो हट के गप कर ना हट के हे लियो एतऽ पकड़ै छी भेलै ना अब नहीं पकड़बी तो ओना नहीं है जी गप सुनू ने बात ये अहाँ कनि शान्त हो ओना नहि झगड़ा करू बुझलियै कि ना हाँ कथी कहलियै कि जे जितिया पाबनि आबै छै हाँ तऽ एगो नयका साड़ी कीन दियौ ने ये सब देखै छै नया नया साड़ी पिन्ह कऽ जाइ छै जितिया पाबनि करै लए हमरा देखू तऽ इएह पुरना पिन्हबै लॉकडाउन में तोरा कतऽ से पैसा के आमदनी नहीं छै से नहीं बुझै छी हे ये हम नहि बुझै कीन दियौ ने एकटा ये लॉकडाउन तऽ ओहिना होइते रहतै तऽ की करबै ओकर कारण एकटा साड़ी कीन दियौ ने ये नहीं हमरा बुझल नहीं तो हमरा नहीं है टका पैसा भाई ये कीन दियौ ने ये की टाका पैसा करै छी अहाँ नहि। कीन दियौ ने एकटा हे हाथ छोड़ ना हे ये कथी अहाँ हाथ छोड़ू ने हाथ हे देखी। हाथ पकड़ै छी तऽ की भेलै देखी के लोग आरू देखते कोई की जो करे छै हे ये लोग देखते तऽ की कहतै कहतै घरवाला घरवाली छियै ना घर वाला घरवाली छी तऽ सटा सिटी करै छी हाथ पकड़ लै छै तऽ की सता सती है देखी के बाप रे हे ये कहू ना हमरा साड़ी कीन देबै हाँ ने ई छोड़ ना तऽ कीन देबो अच्छा लियौ ठीक छै चलू। साड़िए टा साड़ी चूड़ी टिकली लिपस्टिक हाँ कहै छै कि हाड़ी में भात का है ना 25 आदमी का नता दियो हे ये अहाँ तऽ की लोग के खाय ले नहीं भेटै छै लॉकडाउन में एकरा साड़ी चूड़ी जितिया पाबनि तब कहै छै ये हमरा एकटा गीत गावा हाँ गाऊ ने जितिया पाबनि बड़ी भारी धिया पुता के ठेक सताबै धिया पुता के ठेक सताबै अपना लल भरि थारी जितिया पाबनि बड़ी भारी और कते नीक गीत बड़ी नीक हमरे खातिर कहलियै ने यार साड़ी लेकिन नहीं है तू हे ये की कहै छी अहाँ ये सुनू ने ये दियौ ने एकटा साड़ी मात्र की कहै छियै हँ लोक दुनियामे देखै छियै शाहजहां आओर ताजमहल की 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 बनै छै अहाँ अपन घरवाली खातिर एकटा साड़ी नहि कीन सकै छियै आ तोरा खातिर हम एकटा खोपड़ी बना देबो हे ओकरा ताजमहल बुझि लिअ तऽ ये खोपड़ी की करबै ये हमे अच्छा चल माय के पानि प्यास लगल हेतै भूख लगल हेतै हे जितिया पाबनि छै एकटा साड़ी कीन दियौ ने ये बरस दिनके पाबनि छै अहाँ एना करै छियै भोलुआके कनि अरुणके कनि रमेश कनि सबटा एकदम नया नया साड़ी पिन्है छै तऽ नया नया साड़ी अनलकै तऽ नया नया साड़ी ले ने कहि ने बाबू के नेने एतौ तऽ अहाँ कथी ला मार बहुत बड़ी देबौ कनि खंडिया पमंड ने क्या लियो रे भर दुकान ये कथी ला ओना करै छियै ये एकटा साड़ी कहै छियै की देला तऽ हम ओना देखाइ छियै खाय लए भेटै छौ ने तऽ बेसी बुझै छी की एकटा साड़ी कहै छै की देला साड़ी साड़ी वाली साड़ी साड़ी लए कऽ पाबनि करै छै तऽ ये तऽ पूजा करै छै साड़ी नहि का साड़ी पिन्ह के नहि करै छै आ जितिया पाबनि नहि कर चोर चोर नहि करिह छोड़ दे। चोर ओते पाबनि नहि करी। रहियै कीन के सब पाबनि मे आब एकटा सब टा के लबका लबका साड़ी दे लबका लबका दियौ ने एकटा साड़ी मात्रे कहै छी पिन्ह कीन दै लए या कथी ला ओना करै छियै देखी एकटा बात बुझली की कहै छियै तोरा हमरा ला रहना छौ तऽ रह नहि रहना छौ तऽ बाबू गाम चलि जो फोन कर चलि जो जो हे ये हम अही लगल रहब ये ये एकटा देखी कथी ला ओना करै छी एकटा साड़ी कहै छी कीन दै लए तऽ अहाँ घुरिए जेबो देखबी घुरिए जेबो चलू ने हमरा एकटा साड़ी कीन दियौ ने ये ओहि रौदामे तऽ हमरा एकदम मन आकुत भए गेल यऽ घास खेतमे देखै छी एकर नाटक की कहै छौ? जते पाबनि हेतै सब पाबनि मे जे छै से हम एकरा साड़ी कीन कीन दिए लबका हे भगवान दिअ पड़तौ ने जितिया पाबनि बरख दिन के दिन या बज्जर से ने कथा करै छी कथा दही या एकटा कथा करै साड़ी सजा बलो जानि के हमरा तऽ नहि दे एहि लॉकडाउन मे बुझै छी लोक के खाय ला अखनी टेंशन छै आ साड़ी या सारा या ब्लाउज एकरा देबै तऽ पाबनि कऽ के कते कानै छै अच्छा कानै छै तऽ कान खोल हे देखी कान मार लड़ाइ करै छी चल ना कानी ना कानी ना कानी आनि देबो एकटा आनि दै हमरा बुझै नहि हेतै जो हम जा चारि बनेले अगर अब एकर भौनी के भौनी बापनी भौनी ने निकाल दीदी ना एकटा साड़ी कहै छै कीन देला तऽ अहाँ एते कथी ला सन कहै छियै ये पापा हमरा बुझै छोड़ि दह छोड़ि दह ओतेक बुझा कऽ कहै छियै ओतेक समझाबै छियै बौआ रे एकटा आनि दही एकटा आनि दही बरख दिनक दिन छियै पर पाबनि नहि ने कहै छै हँ छोड़ि दह रह हम ओकरासँ परोछेमे हम अपने तोरा कीन कऽ आनि देबह सजा सिया कऽ ब्लाउज सिया कऽ साड़ी कीन देबह तोरा मन पसन्द चल ए चले ए चलो का घर हम उठाबै छियै लाज करै छियै अहाँ नहि हूं या हूं हूं कहि नहि ई बुढ़िया खाली मोन सन के आके एकरा छोड़ देलकै ए, उड़ाइ नहि देबै हैं देबै नहि पकड़ ले अहाँ से नीक तऽ नहि छै बुझलियै कि नहि एकर ना बुझबो करै छै अहाँ हमर तऽ नहि साफ काल्हि गुजरल छियै एते कहलहुँ तबो कहै छी किछु नहि नहि करबो देखबी अखनी देखबी देखबी एकटा पुतोहु छै एकटा बेटा छी जहिने दुलारू बौआ तू छी ओहिने दुलारू पुतोहु छै आ ओ दुनूटा पोता छै हाँ तऽ दुलारू छै तऽ माथा पकड़ लए कऽ मोबाइल फूट लग ना माथा पर नहि लेबै जितिया पाबनि करै छै आब जितिया पाबनि आब छठि पाबनि आब भरदुतिया पाबनि सब टाइम एकरा लबका लबका साड़ी दही कीन कऽ दिअ पड़तौ ने दसमी में लोग धिया पुता मेला ठेला जाइ छै लबका बस्तर पिन्ह के तऽ हम नहि देबै तू नहि देबही तऽ ओकरा के देतै आ पैसो होना चाही ना जो ट्रैक्टर में काम करे के लिए ई जे लॉकडाउन फॉकडाउन सब ट्रैक्टर के बंद कर देलकै ककरा से टका देलू गे अच्छा ले चुप तोरा बुते नहि हेतौ हम अपने देबै हाँ जो दिए हम पोतो सबके कीन कऽ आनि देबै आ हम बहुरियो के देबै ले चल चलू अच्छा। अहीं बुझै छियै ई तऽ साफे ने बुझै छै भरि रास्ता कहैत एलियै चलू हमरा साड़ी कीन देबै लेकिन हमरे पर मारे लए उठे अच्छा नहि पेट में कीने कहे ना सिंग में तेल भरि पेट के दाना भेटे छौ ना धन ई धान जे अखनी गुजर बसर जाइ छौ हे बा पेट में नहियो छौ दाना आ एक रत्ती तेल साबुन लगा ले निका कपड़ा पिन्ह ले तऽ लोग कहतौ बाबू साहब छियै बाबू ए साहब बाप रे बाबू साहब तू मैं साहब बन जो जो मैं साहब वाली पुतोहके सन कए कऽ ठीक कए देने छै। अरे भाय, समस्या छै, लॉकडाउन छै, कोरोना फोरोना कतऽ से आयल छै। आब आदमीके खाय लए समस्या छै। आ जहिना हमर कनिया तहिना हमर माय, जुलूम जुलूम आदमी छै। खेत पथार नहि रहितियै तऽ अखनी कटोरीमे भीख नहि भेटती। धान खेत जे धान उपजै छै जे आतर चातर रहै छै। आ साड़ी आनियै, चूड़ी आनियै, रस्तामे पटियाबैया हमरा चूड़ी। 100 टाका चूड़ी आ तोरा चमड़ा हिला देबो मारिते मारिते। तू रहता है।